छै, मुदा बुझबा से की छापा मारनार होटले जिसने पकड़ायल जाइ छै तऽ वहाँ कहाँ आबै छै। कथा लऽ कऽ हमरा लोकनिक बीच उपस्थित हेता। हँ, एहन कथा लऽ कऽ कथा छनि माँ आ नवतुरिया। पहिल कथा अमित जी अपने आओ, मंच अपने के इंतजार कर रहल है। कथा शीर्षक ई हमर छोटकी कथा अछि। एकरा हम विहनि नहि कहब आ लघुओ नहि कहब, कारण जे हमरा एहन नवतुरियाके लेल अखन धरि ई दुनू शब्दमे परिछोट नहि भेल अछि। पिछलो जे कथा गोष्ठी भेल छल, पिछला ई हमर चारिम कथा गोष्ठी अछि, दरभंगासँ आबि रहल छी और सबठाम ई बात लऽ कऽ भेलै के बात विवाद जे विहनि सही कि लघु सही। अखन तक एकर परिछोट हमरा हिसाबसँ नहि भेल यऽ, कतहु नहि भेल यऽ। पिछलो कथा गोष्ठी जे भेल छल ओरहामे, ओहिठाम भेल छल एकरा। अमित जी सँ निवेदन जे कथा पाठ करथि, ई समीक्षकक काज छियै। हमर कथाक शीर्षक अछि मौन। मनीष झा दरवाजा पर बैसल लैपटॉप पर काज करैत छलाह, तखने एक बोझ जनेर लेने हुनक नौकर हरखू आयल। बोझ राखि सुस्तेबाक लेल धरती पर बैस रहल। हरखू के बैसल देखते मनीष झा बाजलनि, रे बैसल किया छै? जो ने बड़का पट्टी वाला खेतक आय बनानी है। हरखू अलसैन होइत बाजल, मालिक आइ नहि जा सकब, आइ हम बड्ड उदास छी। एते सुनिते मनीष झा ओकरा गरियाबऽ लगलनि आ चिकरैत कहलनि, तोरा कोन बातक उदासी छोड़ो, मोन तऽ हमर उदास अछि। आइ हमर बेटा गुलाब जामुन मंगलकै, हम भरि बाजार सगरो बाजार घुमि एलियै, मुदा हम ओकरा गुलाब जामुन नहि दऽ सकलियै। आइ तऽ हम उदास छी, तू किया उदास छै? ई सुनि करमू के हरखू बाजल, मालिक अहाँके बौआ तऽ रोटी भात खेलैते है तखने गुलाब जामुन बने है, मुदा हमर बेटी आइ तरकारी मंगलकै आ हम नहि दऽ सकलियै, तकर की? तकर बाद कथा अछि नवतुरिया। एक बेर फूल आ फूलक गाछ में बपजट भऽ गेलै। फूल आंदोलन ठाढ़ कऽ देलक, नहीं आप जुलूम नहीं सहबो, आप हम नहीं मोल लेबो। गाछ सहन करैत बाजल, एना किया बाजै छै? तोरा कोन दिक्कत होइ छौ? तू तऽ हमर अन्न छै, तोरा तऽ प्रेम प्रेम से मोलेबाक चाही। अरे वाह रे वाह, हम हिनक अन्न छी, हमरे सुगंधक कारण लोक तोरा पूजैए, तोरा अपना दरवाजा पर लगबैए आ तू हमरे मोलाय लए कहै छै? एहन कतौ भेलैए? फूल आक्रोशित होइत बाजल। गाछ ओकरा बुझबैत कहलक, देख दुनिया परिवर्तनक पर्याय छै, जाबे तू नहि मोलेबे ताबे नव फूलक जन्म कोना हेतै? फूल क्रोधे धड़धड़ाइत बाजल, ताहिसँ हमरा कोन मतलब? नवतुरिया के हम हमरे छियै, आबो है हम कोनो बात छेने छियै, मुदा हम रहबे टा करबै। एतेक चीज सुनि एतेक एतेक चीज सुनि कऽ समाज में देखे नहि छै बुढ़वा बुढ़िया के कतेक गंजर होइ छै। पुरनका सब अपना रखता अपने लग राखऽ चाहै छै आ नवतुरिया अपनो लग राखऽ चाहै छै। बूढ़ पुरान के किछु बर्दाश्त नहि होइ छै आ नवका के खूनक गर्मी लऽ हारि कऽ मारि खाइ छै। एहिसँ बढ़िया जे अपन इज्जत बचा कऽ नवतुरिया के शासन सौंप देल कर। गाछक बात सुनि फूल सब बात बुझि गेल आ दोसरे दिन मौला कऽ खसि पड़ल। आ एहन देखना सन जाइए जे पानि तऽ एहि बेर कम भेल, रोगिया समय, मुदा कथा गोष्ठीके मादे हम कहऽ चाहब जे हम बड़ सुखी सम्पन्न छी आगू कथा गोष्ठी। तैं मात्र दूटा समीक्षक हमरा लोकनिक बीच ई जे पहिल कथा सत्र भेल ताहिमे समीक्षक रूपमे छथि, जाहिमे पहिल समीक्षक किसलय कृष्ण के हम आमंत्रित करऽ चाहबनि, ओ आबथि आ एहि कथा मादे जे किछु भेटलनि ओ हमरा लोकनिक बीच पढ़तनि। इसराइल कृष्ण। मुदा ताहिसँ पहिने कमा लगबैत हम भाइ किसलय कृष्ण जे निश्चित रूपे हमरा सभक बीचमे एकटा स्वस्थ और गरिष्ठ वरिष्ठ उपस्थिति देबऽवला समीक्षकके रूपमे रहता। मुदा ताहिसँ पहिने हमसभ ओहि बातके मोन पाड़ी जे संयुक्त रूपे जे आइ एहि कथा गोष्ठी हमर माननीय अध्यक्ष छथि, जे लौंग वाला बात हम चर्चा केने रही, मन हैत तऽ तिनकर हम दू शब्द सुनि हुनका आज्ञा आ कृष्ण कृष्ण संगे आ संग संग एक से एक कथाकार कथा आ एक से एक समीक्षक संग भरि राति ढूसि लगैत रहब। धन्यवाद। चाहे का कथावाचक के कथा सुनलहुँ और सबसे प्रभावकारी बात जे एहि चारू कथाकार के कथा में जे हमरा भेटल ओ ई कि कतेक कम शब्द में जे साहित्यक के दूटा मुख्य पर्याय होइ छै, साहित्य के दूटा धर्म होइ छै, एकटा मनोरंजन और दोसर शिक्षा संदेश। ई दुनू निश्चित रूप से सबसे पहिल जे कथावाचक ओम प्रकाश झा जी सबसे बेसी हमरा प्रभावित केलथि। हुनकर कथा में जे वर्णन कला, हुनकर जे स्वयं ओ कथा के जे वाचन कए रहल छलाह ओ जेना सजीवता ओहिमे स्पष्ट झलकि रहल छलै। और कथा के जे मुख्य उद्देश्य छै कथोपकथन के माध्यम से मनोरंजन करब और ओहि समय जे एकटा अंडर करेंट जँ कथाकार अपन कथा के माध्यम से शिक्षा के इम्पोज करऽ चाहै छै तब ओ एकटा नकलीपन देखाइ पड़ै छै, कृत्रिमता आबि जाइ छै। और जे कहल जाइ छै साहित्य समाजक दर्पण छी, तो वस्तुतः समसामयिक बात के पहिल जे ओ स्पेशल परमिट जे सुनेलै, वस्तुतः शीर्षक जे स्पेशल परमिट के शीर्षक के जे सार्थकता साफ साफ सिद्ध बुझाइ छल और न केवल मनोरंजन बल्कि संदेश जे ई आइ के समाज में जे भऽ रहल छै, अधिकारी सब के की स्पेशल परमिट भेटल छै, तऽ हमरा समाजक एक नीक चित्रण मनोरंजन के संग और कम शब्द में, अंग्रेजी में कहल गेलै हन brevity is the soul of wit, कम शब्द में सब बात शैली के जे हुनकर सहजता छलनि सेहो बड नीक लागल। तऽ हुनकर दुनू कथा स्पेशल परमिट और ढेरमारा गोसाई, ई ढेरमारा गोसाई भी ओतबे आकर्षक हमरा बुझायल कि कोना गाँव घर में ई सब शब्द प्रचलित छै और ई बुझा रहल यऽ कथा सुनैत काल जब जेना गाँव घर में लोग गप करै छै और बिल्कुल सहज भाव एहिमे छलै। सदरे आलम जी के एकटा ओ स्त्री गाड़ी के घटना के वर्णन छलै और वस्तुतः ई सहजता एहि ढंग के घटना हर व्यक्ति के, साहित्यकार जब कोनो सामान्य घटना के वर्णन करै छै, घटना तऽ सामान्य होइ छै, जखन ओ वर्णन करै छलाह तऽ अहूँके बुझाइत हैत जे एहि ढंग के घटना तऽ हमरो संगे भेल हैत, हमहूँ देखै छलियै ट्रेन मे एहन घटना होइ छै, केना पुरुष कोनो महिला से बात करै छै और महिला केना कटि के अपन विभिन्न तरहक बात करै छै। तऽ बिल्कुल सहजता है हुनको में, पर लेकिन कनी ओहिमे हमरा ई बुझायल जे ओकर जे वर्णन के जे एकटा अभिव्यक्ति रहै ओ किछु मन पड़ै छलनि, से हमरा अपना व्यक्तिगत ई हमर अपन मत अछि। नारायण जी के बाल अधिकार ओहो समसामयिक घटना के चित्रण करैत और साहित्य वएह छी, कहल जाइ छै जे हमरा समाज में जे कुछ भए रहल छै ओहि घटना के सुंदर शब्द से ओकरा अलंकार से अभिव्यक्ति केनाइ इएह साहित्य छी। यथार्थ के आवरण पहना दियौ तऽ ओ साहित्य भऽ जेतै। साहित्य में अतिशयोक्ति भी होइ छै, बढ़ा चढ़ा के बात कहल जाइ छै। तऽ बाल अधिकार भी यथार्थ पर आधारित एकटा नीक प्रासंगिक समसामयिक ई कथा छल और इहो प्रभावित केलक। अमित जी के जे दूटा मांग और नवतुरिया, नवतुरिया खास करके जे फूल और पेड़ के गाछक जे उदाहरण दऽ के मानव जीवन के चित्रण ई जे ओ दृष्टांत देखै रहै, प्रतीकक माध्यम से जे मानव जीवन के जे ओ देखै रहै से बड़ नीक लागल। और खास कए कऽ जे आइ जे जेनरेशन गैप के जे बात आबि रहल छै, नवतुरिया और बूढ़ सम्प्रदाय, एहि दुनू के बीच में जे एकटा गैप बनि रहल छै और सोच में जे फर्क आबि रहल छै ओकरो ओ प्रदर्शित केलक। तैं हमरा इहो कथा बड़ नीक लागल। मिला जुला कऽ एहि ढंग के कथा कम समय में सब बात कहि देनाइ, मनोरंजन, स्वाभाविक वर्णन एहन होइ जे सुननिहार के उआन नहि बुझाय, तऽ कतहु उआन के लवलेश नहि छलै एहि सब कथा में। निश्चित ई एकटा नीक प्रयास कथा के माध्यम से साहित्य जगत के लेल अछि, हम एकर प्रशंसा करै छी। श्रीमान को बहुत बहुत धन्यवाद। समीक्षा के दौर में अपन अमृत वचन से हमरा लोगन के मनोबल के बढ़ौलनि। आब हम कृष्ण कृष्ण जी का आग्रह करबै जो आबैत आ अपन समीक्षा। कृष्ण कृष्ण समागम छोड़ि के जेनाइ के तऽ मन नहि यऽ, लेकिन चूँकि कुछ अस्वस्थता के कारण से हम अहाँ सबसे विदा लऽ रहल छी। ई साहित्य से जुड़ल छी और साहित्यक गोष्ठी से अलग भेनाइ एकटा अपराध बोध भी भए रहल यऽ, लेकिन तैयो स्वास्थ्य के बीच में एकटा स्वस्थ और गरिष्ठ वरिष्ठ उपस्थिति देबऽ वाला समीक्षक के रूप में रहता। मुदा ताहिसँ पहिने हमसब ओहि बात के मोन पाड़ी जे संयुक्त रूपे जे आइ एहि कथा गोष्ठी हमर माननीय अध्यक्ष छथि, जे लोन वाला बात हम चर्चा केने रही, मन हैत तऽ हिनकर हम दू शब्द सुनि हुनका आज्ञा आ कृष्ण कृष्ण संगे आ संग संग एक से एक कथाकार कथा आ एक से एक समीक्षक संग भरि राति ढूसि लगैत रहब। धन्यवाद। चाहे का कथावाचक के कथा सुनलहुँ और सबसे प्रभावकारी बात जे एहि चारू कथाकार के कथा में जे हमरा भेटल ओ ई कि कतेक कम शब्द में जे साहित्यक के दूटा मुख्य पर्याय होइ छै, साहित्य के दूटा धर्म होइ छै, एकटा मनोरंजन और दोसर शिक्षा संदेश। ई दुनू निश्चित रूप से सबसे पहिल जे कथावाचक ओम प्रकाश झा जी सबसे बेसी हमरा प्रभावित केलथि। हुनकर कथा में जे वर्णन कला, हुनकर जे स्वयं ओ कथा के जे वाचन कए रहल छलाह ओ जेना सजीवता ओहिमे स्पष्ट झलकि रहल छलै। और कथाके जे मुख्य उद्देश्य छै कथोपकथनके माध्यमसँ मनोरंजन करब आओर ओहि समय जे एकटा अंडर करेंट जँ कथाकार अपन कथाके माध्यमसँ शिक्षाके इम्पोज करऽ चाहै छै तब ओ एकटा नकलीपन देखाइ पड़ै छै, कृत्रिमता।